हेलो गुड मॉर्निंग, केहन छी अहाँ सब गोटे? उम्मीद करै छी अहाँ सब गोटे ठीक हैब आओर हमहूँ ठीक छी। तऽ आइ हम सुबह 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 5:30 बजे उठि गेल छलहुँ आओर नींद लगले छलै, एते नीक हवा चलै छलै, लेकिन उठऽ पड़ल। की करितियै? हसबैंड जीके जायके छलनि ड्यूटी, तऽ हुनका लए तऽ किछु ने किछु तऽ बनाबऽके छलैए नाश्ता। तऽ एतऽ हम आलू चनाके सब्जी बनेलहुँ आओर एहिठाम रोटी बना रहल छी। ओ पराठा सब जादा तेलवला चीज नहि खाइत रहै छथिन, पराठा पूरी सब, तैँ हमरा रोटिए देबऽ पड़ैए बनाकऽ। तऽ आओर एहिठमा हम रोटी बना रहल छी, देख सकै छी। आओर ओहि साइड हम बौआके दूधो चढ़ा देने छलियै, ताकि बौओके लेल हम दूध रोटी फूलऽ लए दऽ दियै। आओर कूकरमे हमर सब्जी बनि गेल छलै आओर घीके फोरन हम जरेने छलहुँ सब्जीमे देबऽ लए। तऽ एहिठमा हम रोटी बना रहल छी आओर देख सकै छियै। आओर जकरा सबके आदत रहै छै ने, तऽ ओकरा सबके उठऽमे दिक्कत नहि होइ छै ओते सुबह सुबह। एना हम पहिले एते सुबह उठि जाइ छलियै तऽ दिक्कत नहि होइ, लेकिन जहियासँ बौआ भेल तऽ बौआ राति रातिके उठै छै तऽ नीन्दे पूरा नहि होइत रहै, ताहिके लेल हमरा कनि दिक्कत भऽ जाइ सुबह सुबह ओते सुबह उठऽमे। लेकिन तैयो उठऽ पड़ै हइ, की कऽ सकै छी? हिनका जाइके रहै छनि सवेरे 7 बजे एतऽसँ निकलऽके रहै छनि। 2-3 घण्टा लागि जाइ छनि जादा पहुँचैत पहुँचैत ड्यूटी, ताहि दुआरेसँ हमरा सबेर सकाल बना सोना कऽ सभटा करऽ पड़ैए। आ एहिठमा देखियौ, सब्जी बनि गेल छै। तऽ एतऽ हम घीके फोरन जे जरेने छलहुँ, ओ हम मिला देलियै। हम कखनो चनाके सब्जी या छोला सब बनाबै छी तऽ ओहिमे घीके फोरन जरा कऽ जरूर दै छियै, कनि टेस्ट ओहिके बढ़िआँ आबै छै। आओर एतऽ बौआके दूधके दूध आओर रोटी फूलऽ लए हम दऽ देने छलियै। ताहिके बाद हम सोचलहुँ, टाइम छलै 10-15 मिनट, तऽ ओहि बीचमे सोचलहुँ हम झाड़ू ताड़ू पहिले लगा ली, किएक तऽ कखनो अगर घरसँ केओ निकलै तऽ झाड़ू सबसँ पहिले लगा लेबाक चाही। अङ्गना बसिया अङ्गनासँ नहि निकलबाक चाही, से हमरा सबके पता अइ, लेकिन की कारण छै से तऽ नहि पता अइ, एहिके की अर्थ मतलब होइ छै जेकि नहि निकलबाक चाही। लेकिन जकरा सम्भव नहि रहै छै, ओ तऽ निकलिए जाइ छै, लेकिन सम्भव रहल तऽ अपन झाड़ू ताड़ू पूरा लगा देलहुँ। ताहिके बाद हिनकर नाश्ता लगा देलहुँ। एतेक सुबह सुबह तऽ खायल नहि होइत रहै छै, तैयो अपन जे इच्छा भेलनि से खेलखिन। आओर एहिठमा हम हिनकर खाना पैक कऽ रहल छलियनि हेँ, सब्जी, रोटी आओर खटमिट्ठी। ताहिके बाद हम बौआके उठाबऽ आबि गेलहुँ जेकि तोहर पप्पा जाइ छौ, तू उठि जो। लेकिन ई नहि उठल। तैयो एकर पप्पा अपन सुतलेमे अपन जे बातचीत होइ छै, अपन चुम्मा सब लऽ लेलखिन आओर बाय बाय कहि देलखिन। ताहिके बाद ई अपन निकलि गेलथि। आओर एतऽ देखियौ, बौआ उठि उठि कऽ देखै छलै, लेकिन ओकरा एते आलस आयल छलैए, रातिमे जागल छलै जादा, ताहि दुआरेसँ ओ उठि नहि पबै छलै। तऽ फेर अपन उठि कऽ देख सकै छियै, आँखि खोलि कऽ उठि गेल छलै, पप्पाके देख लेलकै जाइत, तहन फेर सुति रहलै। तऽ कहलियै सुति रह, जेकि हमर काम आओर जे बाँकी अछि से भऽ जायत। ताहि दुआरेसँ हम जादा प्रेशर नहि देलियै सुबह ओतेक सुबह उठऽके। ताहिके बाद ई अपन विदा भऽ गेलथि आओर एतऽ धूप निकलि गेल छलै। ई चलि जाइ छथिन ने, तहन हमरा ई होइए जे कि अपन फ्रीसँ सभटा काम करब। नहि तऽ हिनका ई रहै छै, हिनका लेट सेट भऽ गेलै तऽ जादा दिक्कत होइ छै आ दूर जाइके रहै छनि। तऽ एतऽ ई निकलि गेलखिन, देख सकै छियै। आओर ई निकलि निकलि गेलखिन, ताहिके बाद हम पहिले ब्रश त्रश सब केलहुँ। पहिले ब्रश सब कऽ कऽ फ्रेश भऽ गेलहुँ। ताहिके बाद हमर सुबहके रूटीन अछि एक गिलास पानि पीबऽके। तब हम पानि पीलहुँ। हमर सुबह सुबह एक गिलास, 2 गिलास पानि पीबे टा करब, नहि तऽ एना हमरा कोनो काम नहि ओरियाइत रहत। ताहिके बाद जे एखन हम बनेने छलियै नाश्ता सब, ओ सब बर्तन सब छलै, तऽ ओ बर्तन सब हम पहिले सबसँ पहिले धो धा लेलहुँ, किएक तऽ किचन हमरा कनि साफ सुथरा बढ़िआँ लागैए। ओ ओतेक गन्दा रहल, फेर दोबारा हमरा खाना बनबै लए जाइके तऽ एतऽ हम गैस सब सबटा पोछि पाछि लेलहुँ। ताहिके बाद हमर काम भऽ गेल छलै। बौआ सुतले छलै, तऽ हम बीचमे सोचलहुँ नहाए लै छी पहिले। आओर नहा सोना कऽ हम आबि गेलहुँ, पूजा पाठ भऽ गेल छलै। ताहिके बाद हम एलहुँ बौआके उठाबऽ लए, लेकिन बौआ नहि उठल। तऽ फेर हम सोचलहुँ, ई जे भीजल रातिमे देने छलियै किशमिश आओर छोहारा, तऽ ई हम सबसँ पहिले कनि खा लै छी, ताहिके बाद फेर बौआके उठेबै। तऽ फेर बौआके हम उठाबऽ लए एलहुँ, लेकिन ई नहि उठल। हमरा एक घण्टा, 1.5 घण्टा एकरा उठाबऽमे लागि जाय, ततेक ई नखरा देखबै। हमरा सुतहोमे एकरा बहुत जादा नखरा छै आओर उठहोमे बहुत जादा नखरा छै, तऽ देख सकै छियै। आओर ताहिके बाद ई एकरा पूरा देह हाथ जँतबै, ताहिके बाद ई उठतै, ततेक अथी करतै। ताहिके बाद हमरा उठि गेल छलै, तहन ई अपनेसँ ब्रश कऽ रहल अछि। देख सकै छियै, जेना होइ छै बच्चा छै, ब्रश कऽ रहल छै। एक बेर हमरा गुड मॉर्निंग कऽ देने छलै, ताहिके बाद फेरसँ ई गुड मॉर्निंग, अपन कैमरा ऑन छलै तऽ ई अपन गुड मॉर्निंग करऽके कोशिश केलक। तऽ एतऽ गुड मॉर्निंग हमरा कऽ रहल अछि। सोचलकै मम्मा वीडियो बनाबै छै, तऽ वीडियोमे कहि दियै गुड मॉर्निंग, तऽ ई गुड मॉर्निंग केलक। आओर ताहिके बाद ई ब्रश सब कऽ कऽ रहल यऽ, ब्रश सब कऽ लेलक। ताहिके बाद एकर नाश्ताके टाइम आबि गेलै, तऽ हम आबि गेलहुँ नाश्ता लऽ कऽ एकर दूध रोटी। आओर बौआ ई कहै छलै हमरा आलू भात खायब, लेकिन एखन आलू भातके सम्भव नहि छलै एतेक सुबह। सब्जी तऽ बनि गेल छलै, लेकिन चावल नहि बनल छलै। तऽ कहलियै खा ले, जतबे इच्छा होइ छै ओतबे खा ले। तऽ खेलक कनि मनि, जतेक इच्छा भेलै। नखरा तऽ बहुत जादा देखेलक, हम आलू भात खायब। भातके जादा सीन छै एकरा, रोटीके ओतेक नहि रहै छै। दूध रोटीके पहिले तऽ खाइ छलै, लेकिन आब कनि जादा नखरा करै छै खाइमे। तैयो हम अपन सोचलियै 2-4 चम्मच खा लेतै तऽ सुबहके नाश्ता भऽ जेतै। ताहिके बाद ई खा पी लेलक, तहन हम आबि गेलहुँ। खाना बनाबै लए। तऽ एतऽ हम बना रहल छी भिण्डीके भुजिया आओर दालि चावल बनेलहुँ। आओर किएकि तऽ सुबहमे सब्जी बनेलियै तऽ हम एक्स्ट्रे सब्जी बना लेने छलियै, जेकि दिनोमे काम चलि जेतै, भुजिया बना लेलहुँ। ताहिके बाद एतऽ देख सकै छी मौसम केहन छै, बहुत नीक मौसम छै, बहुत नीक लागल मौसम छै। तऽ चलू मिलै छी नेक्स्ट वीडियोमे, तब बाय बाय।